प्रणाम सभगोटेके, जय मिथिला। तऽ किनका सभके ई चनाके नीक लागैए? एकर भौरा बड़ नीक बनै छै। देखियौ, हम अनलियै, हमर पतिदेव जीके बड़ नीक लागै छै। एकरा छिलनाइए बहुत बड़का कठिन छै, लेकिन तैयो अहाँके हम अनलियै। ई झाड़ कहै छै एतऽ, चनाके झाड़। तऽ एकरा एक एकटा के छिलबै, तहन बनेबै बेसनमे दऽ कऽ। हमर पतिदेव जीके बड़ नीक लगै छनि। देखियौ, आँवला आब नहि भेटतै, लास्टे छै तऽ लऽ लेलहुँ, लेकिन बड्ड महग भेटल है। नीम्बूमे की कहू, आगि लागल छै नीम्बूके। बाप रे बाप, एतेक महगा देलक है नीम्बू अहाँके, आओर बढ़बे करत एखन गर्मीमे। तऽ लऽ कऽ एलहुँ हेँ। देखै छियै सब्जी आइयो, लेकिन जायवला नहि छै। बाप रे, बड्ड रौदा छै, हालत खराब भऽ गेल है, की कहू। एखने एलहुँ हेँ आ बहुत ज्यादा गर्मी छै। एहिबेर तऽ बहुत हालत खराब हेतै, गर्मी ततेक ज्यादा पड़तै। मण्डियो जेनाइ बुझियौ बहुत बड़का काज छै, बहुत बड़का काज। बेटा सङ्गे गेल छलहुँ हेँ। बेटाके एग्जाम खतम भेल हँ, छुट्टी अछि, तऽ बेटा सङ्गे अहाँके गेल छलहुँ हेँ लाबै लए। तऽ काल्हिसँ फेर अहाँके चैती दुर्गा पूजा अछि, तऽ कनि पाठ ताठ करैमे लागत टाइम, तऽ कहलहुँ कनि लऽ आनी। बाँकी तब तऽ एतऽ एतै तऽ खरीदिए लेबै। थोड़े बहुत लऽ अनलहुँ हेँ। इहो मेथी सब लास्टे अइ अहाँके, सोया मेथी सब। जय मिथिला।